धन्यवाद व्यक्त करना चाहे छी। ओहो एहिमे सहयोग देके हमरा से एहि पुण्य काम में हमरो सहभागी करालन, एक लेल उनका बहुत बहुत धन्यवाद है। और भविष्य में भी अब विद्यालय के प्रगति के कामना करें। दू शब्द हम यही रखे छी। धन्यवाद, नमस्कार। धन्यवाद। एक बेर जोरदार ताली साथ हम सब धन्यवाद ज्ञापन करे चाहे छी। अपन जन्मभूमि, कर्मभूमि और भौतिक रूप से बर्तवा होते हुए भी मानसिक रूप से रहुआ से जुड़ल छथि। 2063 साल से अपन दान के लागी अपन खाता खोलने छथि। पुनर्जन कार्यक्रम यहाँ के जे श्री जन जागरण स्वावलंबन बचत तथा ऋण सहकारी संस्था लिमिटेड है, उनका भी 13 धूर जगह देके भवन निर्माण में सहयोग कैले छथि। पुनः आई 8.5 कट्ठा सबके सामने घोषणा कलन। आगामी दिन में भी विद्यालय प्रति, अन्य क्षेत्र प्रति उनका सद्भाव सहकार्य जारी रहत से प्रतिबद्धता के साथ अपन अमूल्य समय देके परिवार के साथ, सब परिवार के साथ जे समान कार्यक्रम में उपस्थित भेलन आयोजक लगायत संपूर्ण नगरवासी के तरफ से एक बेर जोरदार ताली साथ हम सब धन्यवाद ज्ञापन करूँ। अब कार्यक्रम के अंत में हम सब आ गेल छी। हमरा सबके सम्मान कार्यक्रम और उद्घाटन कार्यक्रम के प्रमुख अतिथि के रूप में विराजमान छथि। हमरा सबके सामने, हमरा सबके मंच पर आसीन गुरैता नगर पालिका के आदरणीय मेयर साहब अपन अमूल्य भनाई, सुझाव, आगामी दिन के कार्यकाल के समेत अपन शुभकामना मंतव्य में राख देवे के लागे हम सब निमंत्रणा दै छी और जोरदार ताली साथ मेयर साहब के हम आमंत्रित करै छी अपन अमूल्य भनाई के लागे। श्री जगन्नाथ राजकुमारी प्रावी विद्यालय भवन के उद्घाटन समारोह के अध्यक्ष महोदय, विशिष्ट अतिथि, स्कूल के जगदाता आदरणीय जगन्नाथ शाह एवं संपूर्ण परिवार।